हेलो दोस्तों, अहाँ सबका अपना भनसाघर मैथिली में बहुत बहुत स्वागत अछि। आइ हम बहुत ही टेस्टी ओट्स का मोतीचूर के लड्डू बना के देखायब। चलू हम बना के देखबै छी। एतऽ हम एक कटोरी ओट्स लेलहुँ, जो आइ काल्हि सब जगह मिल जाइ छै और फाइबर से भरपूर रहै छै, जे शरीर के लेल बहुत ही फायदेमंद छै। आब एतऽ हम मिक्सी जार में दऽ देबै ओट्स के। एकरा हम आटा बना के तैयार करबै। एहिमे दूगो हरी इलायची दऽ देबै। और दोस्तों, चैनल के सब्सक्राइब कऽ लेब, सब्सक्राइब करना नहीं भूलब और लाइक जरूर करब और वीडियो के लास्ट तक देख लेब। एतऽ हम कम सामानसँ और कम समय में हम बना के हम देखायब। आ एकरा हम बहुत फाइन पाउडर आटा बना के तैयार कऽ लेबै। देखियौ कते नीक आटा बनि के तैयार भऽ गेलै और एकदम मेहीन तैयार भेलै। आब एकरा हम एक बड़का सा बर्तन, कठौत, तेगाड़ी चाहे बड़का कटोरी जे हैत लऽ लेब और एतऽ चालि लेबै चालनिमे, जेकि एहिमे मोटका दाना जे हेतै ओट्सवला ओ अलग भऽ जेतै, जाहिसँ कि बनैमे मतलब लड्डू जे एकर बनतै तऽ बढ़िआँ तैयार भऽ जेतै लड्डू बनिकऽ। और देखियौ मोटका दानाके हम अलग कऽ लेबै और कते नीक आटा बनिकऽ तैयार भऽ गेलै ओट्सके। एहिमे हम नॉर्मल पानि कनिए कनिए दऽ कऽ मिलेबै और एकरा हम घोल बना कऽ तैयार कऽ लेबै। और दोस्तों, बेसन जे होइए चना दालिवला, ओकर तऽ लड्डू बहुत खेने हैब, लेकिन एक बेर अगर नहि खेने छी चाहे नहि बनेने छी तऽ एक बेर ओट्सके लड्डू बना कऽ जरूर देखियौ और पता ही नहि चलत जे ई ओट्ससँ लड्डू बनल छै। और एकरा हम घोल जे बनेबै, न ज़्यादा पतला और न ज़्यादा गाढ़ा। और घोल 4 से 5 मिनटमे मिला देलियै। ओहिके बाद 7 से 8 मिनटके लेल ढकि कऽ छोड़ि देलियै। ओहिके बाद बढ़िआँ जकाँ सेट भऽ जाइ छै। देखियौ कते नीक तैयार भऽ गेलै और ई 7 से 8 मिनटमे बढ़िआँ जकाँ फूलि जाइ छै। एहिमे कोइ चीज दैके जरूरत ही नहि पड़ै छै। आब एना हम तेल देने रहियै, एतऽ हम रिफाइन तेल लेने छी और छनौटा लेने छियै, मोटका छेदवला झाँझ। अगर मेहीन छेदवला अछि तऽ मेहिनको लऽ सकै छी, तऽ मेहिनकामे मेहीन निकलतै और मोटकामे मोटगर मोटगर बुनिया निकलतै। एतऽ हमरा मोटके दानावला बनबैके छलै, ओहि दुआरे एतऽ हम मोटका छेदवला हम झाँझ लेलियै और धीरे धीरे हम ऊपरसँ घोल दऽ देलियै और एना कऽ दबा देलियै कलछुलसँ, जाहिसँ कि धीरे धीरे नीचे गिरतै। और देखियौ कते नीक दानेदार बुन्दिया तैयार भऽ गेलै और हल्का कलर चेंज भऽ गेलै। आब एकरा हम निकालि लेबै छानि कऽ। देखियौ, और सबके बनबैके तरीका अलग होइ छै। हम एतऽ हम आइ ओट्सके लड्डू बना कऽ देखा रहल छी और बेसनके लड्डू तऽ सब अक्सर अहाँ बनेबे करै छथि, मतलब चना दालिके बेसनके। एतऽ हम एतऽ ओट्सके लड्डू बना कऽ आइ देखायब। एहिमे जे लिक्विड जे छलै, लगभग हम आधा घोलके हम बुन्दिया बना कऽ तैयार कऽ लेलियै। और एना हम कनि केसर लेलियै और एकरा गरम पानिमे दऽ कऽ मिला कऽ लगभग 7 से 8 मिनट तक छोड़ि देबै, जाहिसँ कि हल्का कलर चेंज भऽ जेतै। देखियौ हल्का पीला भऽ गेलै। अगर केसरके स्थान पर फूड कलर जे अबै छै पीलावला, ओहो लऽ सकै छी, किएक तऽ सबके अपना अपना पसन्द छै। किछु लोग हरा मिलबै छथिन अलगके लेल, चाहे लाल। एतऽ हम एना कोशिश केलियै जे केसरवला कलर दऽ कऽ देखै छियै केहन बनै छै। आ एकरा बढ़िआँ जकाँ 2 से 3 मिनटमे बढ़िआँ जकाँ मिला लेलियै और देखियौ कते नीक घोल बनि कऽ तैयार भऽ गेलै। आब एना हम छनौटामे फेरो दऽ देलियै आ एकरा हम देखै छियै एकर हम केसरवला बुनिया बना कऽ। और गैसके जे यऽ आँच ज्यादा तेज नहि करैके छै, बनबै बेरमे मीडियमे करैके छै, जाहिसँ कि जे ऊपरसँ जे बुन्दिया गिरतै तऽ तुरन्त ऊपर भऽ जेतै, जैसे कि पेंदीमे नहि चिपकतै। और देखियौ हल्का कलर चेंज भऽ गेलै। एहिमे तऽ कोइ अन्तर नहि पता चलै छै, ओहि दुआरे केसर आओर दै के कोइ अगर फ्लेवर अगर चाहै छी तऽ दऽ सकै छी, लेकिन ओते जरूरत नहि छै। और देखियौ आओर फूड कलर जे पीला वाला छै ओहो दैके जरूरत नहि छै। एहिमे तऽ ज्यादा अन्तर नहि छै, बस हल्काके अन्तर छै। जैसे कि केसर वाला हल्का डार्क भऽ गेलै। आओर देखियौ बहुत ही क्रिप्सी कुरकुरी दानेदार बुंदिया बनि कऽ तैयार भऽ गेलै। एकर हम चाशनी आब बना रहल छियै। एतऽ हम लेलियै 1 कटोरी, जाहि कटोरीसँ हम ओट्स लेने रहियै ओहि कटोरीसँ हम चीनी लऽ रहल छियै। एना हम 1.25 कटोरी लेलियै चीनी। अपना मीठा अनुसार कमो राखि सकै छी। आओर आधा कटोरी पानि लेलियै आओर एकरा बढ़िआँ जकाँ चाशनी बनेबै। आओर गैसके जे आँच छै मीडियमे रखबै। आ 2 गो हरी इलायची दऽ देलियै, जाहिसँ कि टेस्ट बढ़िआँ औतै। इलायचीसँ तऽ बढ़िआँ आबै छै टेस्ट। आओर एकरा हम चेक करबै, अगर चिपचिपाहट आबऽ लगलै तऽ हम एकरा बन्द कऽ लेबै। देखियौ चिपचिप बढ़िआँ जकाँ आबऽ लगलै। ओहिके बाद एहिमे हम बुनिया मिला देलियै। आब हम गैसके हम ऑफ कऽ देबै। जैसे कि अभी गरम छैहे लोहिया, तऽ एकरा बढ़िआँ जकाँ मिलेबै तऽ एहिमे जे चाशनी छै सब बुन्दिया पी लेतै। आ एहिके बाद हम 1 चम्मच हम कुटल दरदरा कयल काजूके दऽ देलियै आओर दरदरा कुटल 1 चम्मच बादामके दऽ देलियै, जाहिसँ कि टेस्ट आओर बढ़िआँ आबि जेतै। एहिमे खीरा बिया भी दऽ सकै छियै आ मरीच कुटि कऽ, ओहो सबसँ टेस्ट बढ़िआँ आबै छै। आब एकरा हम प्लेटमे निकालि लेबै आओर 4 से 5 मिनटके लेल हम फैला देबै ठण्डा होइके लेल, जाहिसँ कि लड्डू बनबैमे आसान रहतै। आओर देखियौ कते नीक तैयार भऽ गेलै। आओर एकरा हल्का गरमेमे, ज्यादा गरममे तऽ बनतै नहि लड्डू, आ ई हल्का गरम छैहे, हल्का गरमेमे हम एकरा लड्डू बना कऽ तैयार करबै। आओर लड्डू अपना अनुसार नमहर छोट जेहन हैत बना सकै छी। आओर ई लड्डूके स्टोर कऽ कऽ भी 1 महीना तक आरामसँ राखि सकै छी, या पूजा पाठोमे ई लड्डू बना सकै छी। ओना दानेदार मोतीचूरके लड्डू सबके पसन्द अबै छै। आओर दोस्तों बतायब ई लड्डू केहन लागल। नहि बनेने छी तऽ एक बेर जरूर बना कऽ देखियौ। आओर लाइक शेयर कमेंट जरूर करब, चैनलके सब्सक्राइब कऽ लेब। आओर फेरो मिलब अगिला वीडियोमे। धन्यवाद।